गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। छठिके खरनाके विधि दऽ रहल छी। अपने सबसँ रिक्वेस्ट अइ जे चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, पूरा वीडियो देखब, कनिक मनिक नहि देखब, पूरा देखबै तखने ने बुझबै जे की कहलखिन हँ, कोना करबै, की करबै से, तऽ पूरा वीडियो देखब। तऽ अपने सबके खरनाके आओर छठिक विधि बता रहल छी, से सुनू। खरनाके दिन तोक तऽ नहाय खायके बाद खरना होइ छै। खरनाके दिन सबेरेसँ किछु मुँहमे लोक पानिओ नहि दैए, एके बेर जखन खरना होइ छै तखने लोक दैए। तऽ खरनाके दिनमे किछु पानि तानि नहि रहब मुँहमे देने, नहा सोना कऽ पवित्र भऽ कऽ तखन खीर बनायब। खीरक नैवेद्य पड़ै छनि, गुड़ धऽ कऽ खीर, दूध गुड़ सब धऽ कऽ खीर बनै छै। खरनाके खीरके पहिल पूजा तऽ वएह होइ छनि, पञ्चमीके वएह होइ छनि। पञ्चमीके ई खरना होइए, षष्ठीके होइए सँझुका अर्घ, आ सप्तमीके होइए भोरका अर्घ। तऽ ई जे छनि से अथीके जे सँझुका अर्घ होइए ओहि दिन षष्ठी देवतीके पूजा होइ छै, कात्यायनी भगवतीके पूजा होइ छनि छठी मैयाके। तऽ खीर बनायब गुड़क, चाउरके रोटी सेहो बनै छै, लेकिन चाउरके रोटी ओहिपर हुनका चढ़ै नहि छै, खरना लोक करै छै चाउरके रोटीसँ। सरिसोके साग खरना दिन बनै छै। खरनाके कथामे सरिसोके बड्ड नियम छै, सरिसोके सागक बड्ड नियम छै। तऽ सरिसोके साग बना लेब, चाउरक रोटी बना लेब, गुड़क खीर रहत, केरा छाली सब धऽ कऽ पातपर नैवेद्य पड़ै छनि। जते अर्घ छनि, जते अर्घ होइ छनि तते दू दू टाके से नैवेद्य पड़ै छनि। तऽ पुछलक लोक कते अहाँके अर्घ होइए, कते हुनकर अर्घ होइ छै, ताहिमे दू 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 टाके सबटा नैवेद्य केराके भालरपर, मुरहीवला पातपर, भालरपर साँझमे से नैवेद्य पड़ैए। गुड़के खीर बनैए दूध धऽ कऽ ओहिमे, आ तखन नैवेद्य पड़ैए। नैवेद्य धऽ कऽ कते लोक खरना करै छथि, तऽ जखने नैवेद्य दऽ दै छनि तखने खरना कऽ लै छथि। सबके नैवेद्य बाँटि कऽ धऽ देलथि, ओहिठमन पातपर खरना कऽ लेलथि केबाड़ बन्द कऽ कऽ। कते लोक करै छथि तऽ रातिमे खरना करै छथि, सबगोटा सुति रहै छै तखन, जे केओ टोकि नहि दे, टोकि दै छै तऽ खरना छुटि छुटि जाइ छै, टूटि जाइ छै। केबाड़ बन्द कऽ कऽ लोक खरना करैए, नहि बजबैए हुनका नाम धऽ कऽ, नहि हुनका काकीके मायके जे करै छथि दाइके लोक नहि बजबैए, खरना चुपे चुपे होइए। तऽ खरनाके नियम जे अइ से चुपे चुपे होइए, तऽ नहि बजाबऽके चाही। खरना खीरके नैवेद्य पड़ै। कते कते ठमन पूरी तरमे आ ऊपरमे सोहारी जे होइए सेहो तर ऊपर धरा कऽ नैवेद्य धराइए। कते ठमन ओहिना खाली खीर केरा छाली सब धऽ कऽ नैवेद्य पड़ैए। कते ठमन चाउरक रोटी धरा कऽ तखन नैवेद्य पड़ैए। कते ठमन सोहारी ओहिना तवा परके बना कऽ घी लगा कऽ नैवेद्यमे पड़ैए। तऽ अपन अपन नियम छै, लेकिन एकर बेसी नियम छै। खीर तऽ बनबे करत, खरनाके खीरके बनऽके तऽ कोनो उहे नहि छै जे नहि, खीर तऽ बनबे करत। तखन खरना लोक करै तऽ सरिसोके साग करैए, चाउरक रोटी करैए, रोटी नहि चाउरके तऽ गहूँमक रोटी बना कऽ तखन लोक खरना करैए। एहि खरनामे सबके प्रसाद दिअ, पहिल पूजा इहे छै। कदुआ भात दिन ओहि दिन, आ पहिल तकर बाद ई पञ्चमीके पूजा जे खरना होइए तकर सबके प्रसाद दिअ। खरनाके छलए सँझुका अर्घके डाली लोक लबैए, डाली सूप कोनिया, जिनका जतेक डाली होइ छनि, जतेक कोनिया होइ छनि, जतेक होइ छनि सबटा लोक कीन कऽ अनलक। अर्घमे लोक औंकुरी गमरीके चाउर, खरनो होइए तऽ लोक खरनोके खीरमे गमरीके चाउर दऽ दैए। पहिने तऽ गमरी चाउरसँ होइ छलैए, आब लोकके नहि भेटै छै तऽ कनि मनि रहल फेँट देलक, आ नहियो भेटल तऽ ओहुना लोक कऽ लेलक, नहि भेटल तऽ कनि पिठारोमे पीस कऽ लोक धऽ देलक। डालीमे डाली सजायब तऽ पहिल पहिल बेर जे करै छी व्रत तऽ डाली सबमे 5टा टिकरी, 5टा खजरी, केरा, जते 5 रङ्गके फल होइए से जिनका जतेक होइ छनि से सब देथिन। कते लोकके पिरिकियो होइ छनि, कते लोकके खजरी नहि होइ छनि, खजरियो होइ छनि, खाली टिकरिये भेल, ठकुआ भेल, भुसबा भेल। कते लोकके जे छनि खजरी पिरिकिया खाजा सबटा होइ छनि। तऽ अपन अपन नियम छनि। कुसियार काटि कऽ धरू, भाँटा मुरइ धरू, औंकुरी धरू, गमरीके चाउर अक्षतमे धरू, तखन आरतीक पात बद्धी सबटा डालीमे धराइए। कते लोक घीमे बनबैए अपन पकवान, कते लोक रिफाइनमे बनबैए, कते लोक तेलमे बनबै छथि। अपन अपन जिनका निष्ठा छनि तते नारियल धराइए, नेबो धराइए, केरा सेब संतरा मिठाइ सब लोक डालीमे धरैए। अपन सबके बहुत बड़का पाबनि छै। आदि रहै छै, सुथनी रहै छै, कटुआ रहै छै, हरैद रहै छै, एतेक सामान रहै छै डालीमे धयल। सँझुका अर्घ एते सब बना कऽ पिठार सहिपन दऽ कऽ ओहिमे सबमे थप्पा लगा कऽ। आब तऽ लोक पितरियाके कुरबार कऽ लैए, पहिले माटिक कुरबार होइ छलैए, कते ठमन अखनो माटिके कुरबार चलै छै। पितरियाके कुरबार लोक कऽ लिअ जे बार बार नहि कीनऽ पड़त, महग हो गेलैए सब चीज, बार बार नहि कीनऽ पड़त, ताहि लऽ कऽ लोक पितरके कुरबार कीन लैए। पितरेके लोक कोनिया कीन लै छै, लेकिन वंश तऽ एकटा होबऽके चाही। तऽ सूप जे होइए से सूप तऽ बाँसे होइ छै। डाली ढाकी, ढाकी भेल, कोनिया भेल, सूप भेल, डाली भेल, हाथी होइए, हाथियोके नैवेद्य पड़ैए। ई नहि जे हाथीके नैवेद्य नहि, खरना दिन हाथियोके नैवेद्य पड़ै। हाथीपर लोक कपड़ा लऽ कऽ धऽ कऽ तखन हुनका झाँपिकऽ एकटा अथीमे कपड़ामे 5टा टिकरी, 5टा भुसबा, केरा, कुसियार सब बान्हिकऽ कुसियार गराइए 5टा ओहिमे पानिमे, आ ओहिमे आमा माइके ओ बन्हाइए। जिनका हाथी होइ छनि तिनका एतेक करहे पड़तनि, ओ आमा माइके टिकरी बन्हाइ छनि से बन्हा लेतनि। एहिबेर छनि, एहिबेर करोना लऽ कऽ नहि जमुना जीमे छठि होबऽ दै छै, नहि लोक गड्ढा कोड़ि कऽ होइ छलै तहाँ होइ छै, लेकिन कोनो पाबनि तऽ भगवानके नहि छुटलनि हँ। सब पाबनि तऽ लोक करिते छै, जेना कष्ट कऽ कऽ होइ, जेना कऽ कऽ होइ। तऽ ई तऽ मातो रानीके देखऽ पड़तनि छठि मैयाके, नहि जे हमर तऽ किछु व्रत नहि छोड़लक, हम किया नहि बीमारीके दूर करै छियै। अपने सब भगवानके विनती करबनि छठि मैयाके, दिनकर दीनानाथके, कायाके देवता छथिन ई सब, हिनकासँ विनती करबनि जे करोना भगा दे, कहुना विश्वके कल्याण भऽ जाय। तऽ आमा माइके ई टिकरी जे कहलहुँ हँ से आमा माइके टिकरी होइ छै। जिनका घर हाथी होइ छनि इनका होबे करतनि। कते लोकके छनि जे डालीमे जे धरै छी अर्घ तऽ फेरसँ बदलाइ छै, कते लोकके उहे रहि गेल दुनू साँझके लेल, कते लोकके गेल साँझमे जे अर्घ उठि गेल तकर बाद फेर ओ डाली भराला, दोसर टिकरी सब जते पकवान सब छै से फेरसँ धरा जाइ छै। आ नहि कते लोक ओहीमे दोबारा धऽ देलक, आ नहि कते लोकके उहे रहि गेल। बेसीतर लोकके तऽ इहे छनि जे सब लोक बदलै नहि छै डालीके, रहबे करै छनि ओहिमे, से बुझलियै। आ तखन जे पानिमे ठाढ़ दै छथिन सेहो पानिमे जखन सूर्य रहबे करै छनि तखनेसँ पानिमे ढुकि कऽ कते नारियल लऽ कऽ, कते केरा लऽ कऽ, कते ओहिना पानके पात सुपारी लऽ कऽ धराइ छनि। डालीमे पानके पात सुपारी सेहो पड़त, आरतक पात, बद्धी, पान, सुपारी, औकुरी, अक्षत, फूल न सब चीज धराइए डालीमे सँझुका अर्घके। आ गहूँमके आटाके ठकुआ बनैए, मैदाके लोक खजरी बनबैए, घीमे बनबैए, भुसबा बनैए, 5टाके भुसबा, 5टाके टिकरी, 5टाके खजरी डालीमे धराइए। जिनका खजरी नहि धराइ छनि ओ खाली ठकुआ धरथिन। तखन कोसिया होइए कते लोकके, कोसियामे एतेटा टिकरी, छोटे छोटे टिकरी, कुसियारके टुकड़ी, एतेटा भुसबा से धराइए। तखन कुरबारमे 5टा भुसबा, 5टा ठकुआ, कुसियार, केरा सब कुरबारमे धराइए। एकटा बड़का टाके एतेटाके गोल ठकुआ बनै छै जे ओहिपर धरा कऽ चौमुख दीप जरि कऽ कुरबार पर जाइ छै। हाथियो पर दीप जरै छै, सब डालीमे दीप धरऽ पड़त, अगरबत्ती लगाबऽ पड़त। कते लोक रातिमे घाट पर रहि जाइए, कते लोक अपना अपना घर चलि अबैए, भोरमे फेर जाइए। तऽ भोरका अर्घमे से अहिना कऽ कऽ से सबटा हाथ उठा कऽ कथा सुनि कऽ, साँझोमे कथा होइए आ भोरोमे कथा होइए। कते लोक साँझमे नहि कहलक तऽ भोरेमे कथा, साँझोके कथा भेल, भोरोके कथा भेल, खरनोके कथा भेल, 3टा कथा होइए। तीनू कथा सुनब आ तीनू कथा हम देब अपने सबके एहिपर, तीनू कथा सुनब। आ तखन साड़ी नया नया होयत, लहठी नया हैत, ब्लाउज नया होयत, पेटीकोट नया हैत। कते लोक तऽ बिना पेटिए कटके ओहिना करै छै, उघारे देह जमुना जीमे देखै छियै जे खाली साड़ीके रहै छै धेने पल्लू आ तखन करै छै। कते लोक धोतिए पहिर कऽ करै छै। तऽ अपन अपन नियम छै, नया लहठी रहबे करत कहि कऽ। ई बहुत बड़का व्रत छै अपना सबके। पानिमे घुसि कऽ नहा कऽ तखन सूर्यके अर्घ देब। एहि जतेक चीज होइए सबटा अपना सबके करऽ पड़ै छै। नारियल धरलक, नारियलो डालीमे पड़ैए, ई जे नहि ने नारियल नहि पड़ैए से नारियलो पड़ैए। गीत गाउ, हुनका प्राती गाउ, गीत गाउ, जतेक मोन होइए ततेक गाउ, हुनका मनाउ। धूप दीप अगरबत्ती सब चीज, धूप लोक गोइठामे आगि लऽ कऽ लऽ जाइए, धूप धरैए। तखन छठि घाट पर सेहो नैवेद्य पड़ैए। हाथ जखन उठि जायत तऽ बालूके नैवेद्य पड़ै छै, जएटा अर्घ रहै छै तएटा बालूके नैवेद्य, ओहिपर औंकुरी, पिठार, सिन्दूर सबटा लऽ कऽ तऽ नैवेद्य धरैए। भोरमे फेर ओ नैवेद्यके भसाबऽ पड़ै छै। हाथ उठा कऽ अबै छै तऽ ओ नैवेद्य जे धाल रहै छै तकरा लोक पानि धऽ कऽ भसा देलक, गोर लागि लेलक। तखन भोरमे आयल, भोरमे आदिसँ पारण होइए। एम्हर ओम्हर चीजसँ छठिमे पारण नहि होइ छै, आदिसँ मुँहमे धऽ कऽ लेब जे ओ अर्घमे के आदि रहै, आदिए लऽ कऽ कथा सुनै छै खर पर बैस कऽ, आ ओ आदिए मुँहमे धऽ कऽ तखन पारण होइए। पारन अहिना कऽ कऽ करब। आ सबके पहिल बेर व्रत करब तऽ बैन नहि देब, घरमे जे आयत तकरा प्रसाद देब। आ दोसर बेरसँ फेर सबके बैन देब। 5 आङ्गन बैन दऽ कऽ तखन खाइ छै लोक। आ घरमे लोकके 5 गोटाके जे पहिल बेर करब तऽ 5 गोटाके प्रसाद खुआ कऽ तखन खायब, भोजन करब, भोजन ग्रहण करब कहि कऽ। तऽ छठिक अहाँ सबके जतेक विधि छलऽ से दऽ देलहुँ हँ। नया वस्त्र होबेके चाही, नया लहठी होबेके चाही, जतेक विधि छलऽ छठिके से अपने सबके दऽ देलहुँ हँ। आ ई हमरा जे अबैए से अपने सबके दै छी। हम की कहऽवला छी, ई तऽ भगवानके महिमा छनि जे कहि दै छी, अपने सबके आशीर्वाद अइ तऽ कहि दै छी। हमरा की अबैए, किछु नहि अबैए। तऽ नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि। बिसरि जाइ छी से नहि बिसरबै, जरूर कहबै याद कऽ कऽ आ हमरा कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।